जय हिंद, जय मिथिला। एहि धनतेरस और दीपावली के शुभ अवसर पर हम कृष्णा मिश्रा अहाँ संपूर्ण मिथिलावासी और संपूर्ण देशवासी के भरि मोन शुभकामनाएं व्यक्त करै छी। और मित्र लोकनि, की हाल चाल छै? सब बढ़िया छी ने? नमस्कार। देखियौ, एहि दीपावली हम अहाँ लग एकटा छोट संदेश अनलहुँ हेँ। एहि संदेशके अहाँ सब अवश्य सुनू। और देखियौ, सबसँ पहिने ई जे धरती छै, ई धरती माता छथिन। एहि धरती माताके रक्षा करबाक लेल हमरा सबके इको फ्रेंडली बनै पड़तै। तऽ अहाँ सबसँ ई जे हम रिक्वेस्ट कऽ रहल छी ई छोट छिन संदेशके माध्यमसँ कि प्लीज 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 एहि दीपावलीमे अहाँ सब कोशिश करू जे पूर्ण रूपसँ इको फ्रेंडली दिवाली मनाबऽके। बेसिकली दिक्कत ये है कि अगर हम पृथ्वी को साफ सुथरा नहीं रखेंगे, इको फ्रेंडली नहीं रखेंगे, कौन रखेगा? एहि संदेशके बुझियौ अहाँ। दरअसल चीज एहन छै जे मिथिला, मैथिली या भारत, हिन्दुस्तान या सम्पूर्ण विश्व, ब्रह्माण्ड, जे चीज कहियौ, ई सबटा चीज कतौ ने कतौ आबिकऽ पृथ्वीके जोड़ै छै। और एतऽ ई चीज दिखाबै छै जे एहि पृथ्वीके जतेक हम कूल, क्यूट एंड वार्म रखबै ओतेक बढ़िआँ रहतै। तऽ आओर नहि किछु कहब, बस एतबे चीज अहाँ सबसँ हमर निहोरा अछि जे कृपया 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 एहि दिवाली बिल्कुल अहाँ अपना घरमे दीप जलाबू, खुशियाँ मनाबू, लेकिन पटाखा नहि फोड़ू। एतेक जे राम कहानी छै, ई सबटा चीज वएह पर डिपेंड छै। दरअसल दिवाली मनायल किया जाइ छै, ई एगो क्वेश्चन छै। दरअसल दिवाली मनायल किया जाइ छै, एगो क्वेश्चन छै। और एकर सिर्फ एगो जवाब छै जे रामलला वनवासके अपन दिन काटि कऽ जखन ओ वापस होइ छथिन तऽ हुनका खुशीके लेल ई मनायल जाइ छै। अर्थात बुराइ पर अच्छाईके जीत दर्शाबऽके एकटा ई छोट बहुत नीक, एहिसँ उत्तम त्योहारके बारेमे तऽ हम कहि नहि सकै छी। हमर सबसँ पसन्दीदा त्योहार अछि दिवाली। और दिवालीके किछे दिनके बाद छठि छै, यानी कि दिवालीके 6 दिनके बाद छठि कहल जाइ छै। तऽ अहाँ सबसँ हम ई विनती करब जे कृपया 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 एहि दिवाली बिल्कुल इको फ्रेंडली मनाबू, इको फ्रेंडली मनाबू। आसपासमे ककरो पटाखा नहि फोड़ऽ दिअ। पटाखा की छै, केओ फोड़लके पैसा बर्बाद, दोसर ओकर जे धुआँ होइ छै ओ पूर्ण रूपसँ आसपासके जे वातावरण होइ छै ओकर दूषित कऽ दै छै, ओकरा दूषित कऽ दै छै। आओर एहि वातावरणमे हमही अहाँ रहै छी। So that the reason it's my humble request, it's my heartily request, please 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 save the earth. Listen, we have only one earth to live a life, because if we will not take care of that earth, then how it can be possible we can survive for a long life, or our next generation will survive a good life, well life? It's never possible. So that the reason we will have to take care about that. तऽ अहाँ सब हमरा उम्मीद अछि जे हमर संवादके दोसरो तक पसारब। और जे छै से की कहू, सब फाइन है, सब कूल है, सब बढ़िया है, सब बिंदास है। देखिए, आगे बढ़ते रहिए, काम करते रहिए, देश के लिए जीते रहिए। झूठ भी बोलिए, कोई दिक्कत की बात नहीं है, लेकिन अपने पृथ्वी को साफ रखिए, सुथरा रखिए। जितना कूल एंड क्यूट रखेंगे मित्रों, उतनी ही अच्छी वातावरण में हमारा आपका जीवन गुजरेगा। देखिए, समय ऐसा नहीं विचित्र चल रही है जिसकी मैं वर्णन नहीं कर सकता। नहीं, मेरी मेरी बात नहीं है, ये संपूर्ण पृथ्वी की बात है। अगर आप जाकर अच्छी तरह से इन्वायरमेंट का पता कीजिएगा तो लगेगा स्वच्छता ही सबसे बड़ी अनमोल चीज़ है जिसे हम मेंटेन नहीं कर पाते हैं, लेकिन हमें करना चाहिए। ये हमारे जीवन की चरित्र को बदल देती है। सो देखिए भैया, हम अहाँ से रिक्वेस्ट करब, अहाँ जे छै से बिल्कुल बिल्कुल दिवाली मनाओ। और एहि दिवालीमे बिल्कुल इको फ्रेंडली दिवाली मनाओ। चलू फेरसँ भेंट हेतै। जय मिथिला। शेयर करनाइ नहि बिसरब। धन्यवाद।